गई हौ बा हौ बा। अरे बाप रे। रे बाप रे बा। गौ बाव गे। गई मैं गई मैं गौ बा की भऽ गेलै, की भऽ गेलै एकरा? पेट में दर्द होइया। गौ बा दर्द के बिया कतऽ छलै हौ? रे बा कतऽ दर्द करै छै? पेट में। गौ बाव गौ बाव हौ, एहन कनिया के केना भऽ गेलै हौ बाव हौ बाव हौ हौ बाव, हमरो दर्द करऽ लगै एकरा देखै छियै तऽ हौ। अहूँ के दर्द करैया? हाँ, हमरो अदक सँ। हमरा बड़ दर्द करैया, बुझाइया जेना भाला जकाँ भोकैया। भाला जकाँ भोकैया? तो एते राति में ई दर्द भाला कतऽ से बना के लेलकैया हौ? बाप रे बाप। आँय? गौ माय गे। अरे बाप रे। गौ बा गौ बा गई माय गई माय। ये। अरे, की की भेलै, की भेलै? कनियो आसान नहि होइया। बुझाइया चिउटी जकाँ कटैया। रौ बहि चुटी रौ बा, चुटी कोनी से घुसिया गेलै रौ? तो चुटी केने चले ए बिछान पर नहि छलै झाड़ि के केने बिछाओन। बुझाइया जे न तीर मारैया त अरे तीस बाप मारैया। रे बाप रे बा, ई रावण के युद्ध में तीर चलि गेलै या। आँय? हौ बा हौ बा रे बा रे बाप रे बा। अरे अरे, दर्द कथी से छूटतै? कहलियै कि कनि गतर गतर दे जातू तऽ। गौ बा गौ बा ए बा हौ बा गई मैं गई मैं। अरे भाई साहब, जमाना एहन भऽ गेलै या से यहाँ सब सुनि लियौ। हाँ, दबै छियै दबै छियै दबै छियै। हौ बा हौ बा। फेर जातू नै ये। जता दै छियै और यो फेर दै छियै। हौ बा हौ, मन होइया टांग चाटि के दुख छूटै कि केना छूटतै। जमाना एहन भऽ गेलै अखनी जे माय बाप के सेवा करे है तऽ कुश्ती फूट जाइ छै, अपना कनिया के सेवा करे है तऽ चारो युग से टपि जाइ छै, चारि गो तीरथ भऽ जाइ छै। हाँ, दाबै छियै दाबै छियै। अरे बाप रे। हौ बा हौ बा गई माय गई हौ बा हौ, यो फेर जे बगहा लागे है। गई माय गई माय। ये हा जातू नै ये। गई माय गई माय। हौ बा गौ बा स गौ बा हौ बा अरे बाप रे बाप। हौ, कनियो आसान भेलै? अये बड़ दर्द करैया। बड़ दर्द करैया। एगो शिवा जल के गोटी आनि दू? ना, दवाई उवाई नहीं चाहिए ना। डॉक्टर साहब कहि दियै? डॉक्टर साहब के दवाई बिरो से हमारी दर्द ठीक हो। है एगो बचगानी सुइया दऽ दत, नहि दुखायत? ना ना। आँय? ना। नहि दुखायत? अरे बाप अरे बाप रे। रौ बाप गई म्या गई म्या गई म्या हमर गई रौ बाप रौ बाप रौ बाप। बाप रे बाप। रौ एना केना? ये भए गेल। रौ ओहि खून भऽ गेलै। हौ भगवान हौ भगवान हौ, केना जीतै हौ हौ बाप। सुनू ना ये। की कहू? अहाँ हमरा ला किछो कह सकै हाँ छी। किछो अखनी जे कहबै जे फाइन जाय ला तऽ रौद में फाइन जे जेबै। भए गेल। हाँ। हमरा बुझाइया कि हाँ जहाँ कान धऽ के उठ बैस जे करबै हाँ तहने ई दर्द हमर ठीक हेतै। कथी कहि दियै? कान धऽ के जे उठ बैस करबै हाँ तहने ई हमर दर्द भगतै। हम अपन कान धऽ के जे उठबै बैठबै 5 बेर तब अहाँके दर्द ठीक भऽ जेतै? एहन दुख नहि देखने छली। गई माय गई माय हमर गई, उठै छी गई, चुप न गई, उठै छी थम न। बाप रे बाप। अब विचारै छियै मनमे। ये। हौ बाप, अइया तऽ कोइ नहि है हौ हौ, दुख कारण जे कान पकड़ि के उठबै बैठबै। हाँ। इम्हर आउ। हाँ, आबै छी आबै छी हौ बा। जल्दी उठ बैस करू ना। हे कते कहलियै? 5 बेर। 5 बेर? हाँ। हौ बा हौ, निमने है तें उठै बैठै छियै हौ, से तऽ मरि जायत तऽ के कमा के खियाओत लो गानो। अरे बाप रे बाप। आ, 2 3 4 ये बाजे। गौ मैं गए। अरे बाप रे बाप। गौ बा गौ बा। दर्द होइया। रौ भाई केना पूछ, आब तऽ कानो पकड़ि के उठै बैठै छियै। ये तक पूरा उठल बैठल रहितियै तऽ ठीके भऽ गेल रहितियै। नहि भेलै पूरा ना। आब ला फेर कहै छियै ओतऽ जाकऽ नहि भेलै या फेर ये केलस। हाँ। जुआल दर्द है। ये बाजे। गानो हारि हारि के गानो हौ बा। रे बाप रे बाप रे बाप रे बाप। गई मैं। ए, बुझा छी उठ बैठ से नहीं होबऽ वाला या। केना? ई जुआल दर्द घुस गेल छै। जुआ गेलै दर्द? हाँ। जुआ दर्द के पाल वृद्धि पेट में उनाइया। सुनू ना। की? आ बुझा छी ऐसे नहीं भागऽ वाला छै। केना हेतै, केना हेतै? छोटा सन के काज करऽ पड़त। हाँ तऽ कतऽ जाउ लाउ? ना, कतऽ जाय के नहीं छै, बैसू ना। डॉक्टर ला। कहलियै की हाँ ई दर्द एहि बेर भागिए टा जेतै, हम जानै छी। भागि जेतै? हाँ। हाँ, कथी करऽ पड़तै? अहाँ हम एहि बेर 5 बेर थूक धरै छी, अहाँ चाटू आ भाग जेतै। ई एहन थूक, ई थूक धऽ देतै हम चटबै? हाँ, आ दर्द कतऽ भागतै से पते नहि चलतै। बाउ हो बाउ। ये जल्दी करू ना ये। आई अरे बाप हे रे, थमो ने थमो मैं ने गे, ए थमो ने, लुहराबो ने के लिए, ये मैं गे। लुहराबो ने के लिए हो। आहा, अखनी जे हम थूक चाटि लेबै आ लोक जे देखते, सौंसे दुनिया लोक थूक चाटऽ लगतै हौ। बाप रे बाप। बाप रो बाप। अरे ए, हाँ, अखनी तऽ कोई नहि देखै अपना और के। हाँ, तऽ थूके केकरा केला फेकबै? हाँ, जे भीतरी में पकलका पोटा छै, हाँ, खेखार, आहा। से फेकबो हमर भनसा आइ नहि करतै। ये मैं गे, मैं वएह खा कऽ रहि जेबै। अरे बाप रे बाप। आँय। नहीं ये क्यों क्या है एना बोले छी? ए। थूके चाट के रहू ना। हँ तऽ सेहा कहलियै, वएह पकले खेखार खा कऽ रहि जेबै, अपने ला भनसा कऽ लेब। एहि बेना पर फेकियौ जे थूक खेखार बर्बाद नहि हेतै। ये मैं गे। हँ। नीचा रखू ना। हैया हैया छै, हैया राखि ने दियौ। हाँ, हमरा ला किछो करे ला तैयार ए छी। की जे कहबै से ई तऽ खे गई मे गई मे अइ जाइ अछि। हँ, दू जुआ गेलै, दरद जुआ गेल छै। हाँ, ठीक छै। हँ, कर जुगता के उनटू जुगता के। आ, ये हरौ बुआ, कतबो सिरप पियलियै खेखार नहि सुखलै भीतरी। देखियौ कनि मनि फेकै छै। अरे बाप रे बाप। आइ तऽ थमू ने चटै छै, थमू ने चटै छी। ये जल्दी करू ना। चाटि लेबै। ये मैं गे। की करबै यौ, हमर बाउ कह देलकै ऐंठ चट्टा लोक तऽ ऐंठ नहि चटबै, कर चाटि लै छियै, चाटि लियै, कोइ देखै नहि। अरे बाप रे बाप। कते नून खेने है से नहि जानि पड़े, खाली नून गरे लगै छै, एको रत्ती दोसर रंग के नहि लगै छै। ये केना भेल? धीरे धीरे निकल गेलै। आओर चाटऽ पड़तै? पोछि के चाटि लियै। ना। आ बेनो चाटि लै छियै। केना भेलै यौ? हौ बा। बाप रे बाप। हौ बा। अहाँ जे नहि थूक चटती हाँ। तऽ हमर दुखे नहि भागैत। बाप रे, तऽ धन्यवाद अइ थूक के जे डॉक्टर के जीवन बर्बाद भऽ गेलै। कते रुपया लेतै? बाप रे बाप। आँय, हमरा एहन भगवान केकरो केकरो कनिया नहि दिहै हन गुरमी सन, नहि तऽ थूक चाटऽ पड़तऽ। बाप रो बाप। सुनू ने। की? ठीक छै, अहाँ जाउ दूरा पर। हाँ। हम भानस करके अहाँके बजा लेब की? हाँ, हमरा भनसा नहि मना देली तखन ओ पकलके पर हमरा मन भरि गेल। ठीक छै, ठीक। हे आब हम जाइ छी, जाइ छी कि ने? ठीक। ठीके छै, की करबै यौ, कनिया है एहन सब्जी कऽ धऽ कऽ हमरा खिबै छै, ओहि हाथे गोरे खिबै तऽ कोनो मनमे दुखे नहि, आ थूक चटबै तऽ मनमे दुख। ओ थूको चाटि के हम रहि जायब, कनियाके जाय नहि देबै किछो। हम जाइ छी आब दोसर काम करै लए। हमरा कोनो पेटमे दर्द होइ छलियै जे ई हम तऽ मर्दबाके आजमाबै छलियै यऽ जे मर्दबा हमरा ला की की कऽ सकै छै। बाप रे बा, लेकिन लोहा मानि गेलियै। सब किछुके साथे साथे हमर खखारो चटलकै, हमर थूको चटलकै। हमरा एहन साथ भगवान सबके देवे। आब जाइ छी, नीक जगह आलू बैगनके तरकारी आ भात कऽ दै छियै।